बेटी छै, मैथिली के शान छै, एहि दुआरे सबके ओ बेटी छथिन। हुनका सबके जिताबै के लिए सहयोग करै छियै, प्रयास करै छियै। ओ जीत जेथिन, भगवान के मर्जी छथिन, ओ जीत जेथिन तऽ महिला के तऽ महिला जानिते छथिन। मने महिला छै तऽ महिला सब वोट देतै। देथिन। मैथिली के बेटी छथिन तऽ सबके बेटी। हाँ, एलै हँ। सब अपना अपना बिजनेस के लिए अपन जागरूकता कर रहल है। मतलब कोई चूड़ी दुकान खोले, जेना भेलै कि जे दुकान भेलै, छोट मोट दुकान खोल के, जेना धिया पुता वाला आलू चटनी पूरी इएह सब बेचलक, कुछ कुछ करबे। फायदा छै महिला सबके? आब फायदा है से तऽ भगवान जाने। मने अपना फायदा छै कि नहि महिला सबके? फायदा केना नहि भेलै? महिला बेरोजगार छै, ओकरा रोजगार मिललै तऽ फायदा केना नहि? नमस्कार, बिहार मिथिला न्यूज में आपका स्वागत है। मैं हूं मनोज। देखिए, अलीनगर में अमित शाह का कार्यक्रम हुआ था और यहाँ के प्रत्याशी मैथिल ठाकुर को यहाँ पर लोगों के बीच ज्यादा फेमस करने के, लोगों के बीच बताने के लिए अमित शाह पहुंचे थे। और हम जनता के बीच भी जानना चाह रहे हैं कि क्या मैथिल ठाकुर के आने से लोगों में प्रतिक्रिया क्या है। और हम बता दें, अभी हम बेला पोहद्दी के पंचवटी चौक है, ये दुर्गा मंदिर, वहाँ पर देखिए हमारे साथ यहाँ पर कई महिलाएं हैं जो गाँव के हैं, इसी गाँव के हैं। क्या गाँव के छियै? की लागे छै, मैथिली ठाकुर के चिन्है छियै अहाँ सब? की भेलै बात? चिन्है छियै। चिन्ह गेलियै बार? तऽ वोट हुनके जेतै? हुनके जेतै। गीत तीत गाबै छथिन छठि के गीत से? हँ। एहि दुआरे हुनके देबै। अच्छा, महिला सबके 10,000 रुपया भेटल छै, भेटलै कि नहि? बहुत आदमी के मिल गेलै, बहुत आदमी के नहीं मिललै। की सब केलकै? मतलब एहिमे कतौ किनको भेटल एहिमे छै? सीएम के गलती छै। हाँ। सीएम गलती करै छै, ककरो कागज घरे में राखि देने छै। अच्छा। आ सरकार तक नहि पहुँचलै है। नहि नहि, ओहिमे तऽ कहै छै कि जे 2-3 राउंड मे हेतै, एके राउंड मे सबके थोड़े भेटतै। चार राउंड में ने पैसा छै। हँ, तऽ औरो एखन राउंड हेतै। तऽ एहिमे ककरो भेटलै पैसा? हमरा सबके नहि मिलल। अहूँके नहि मिलल? हमरो सबके नहि मिलल। अहूँके नहि मिलल? अच्छा, ई बताउ जे पैसा लै छै तऽ काम ताम करै छै जे पैसा कि सब पैसा खा गेलै? कि बकरी खरीदलकै, कोइ कहै छै सिलाई मशीन खरीदलकै, किछु कर। आ कोइ कोइ अपन रोजगारो। सरकार पैसा मिलबे नहि केलै तऽ बकरी की खरीदबै? नहि नहि, जकरा मिले ओ करै छै कि नहि? हँ, जिनका सबके मिललै ओ सब करै छथिन। अहाँके नाम गेल है? हम हमरा आरके कागज भी जमा भेल छै, हमरा नाम भी भेट जाइ गेल छै। 10,000 रुपैआ। अच्छा, तऽ आउ ने कनि अहीं से पूछल जे सब कहै छै जे पैसा खा जाइ छै सब। नहि, हमरा भेटल। हँ ने। जही दिन एक डाललक, अहाँ कनि आउ नजदीक आउ ने, जही कनि दिन डाललक ओहि दिन कनि हमरा नजदीक आउ ने, कनि नजदीक। हँ। आइयो ने, बजियौ ने अहाँके मने मिलल। पैसा भेटल 10,000? हँ, हमरा की भेटलै। सब केलियै 10,000 के? 10,000 रुपया के छोट मोट बिजनेस करके दुर्गा पूजा में कमेलियै, फेर एगो खाली जगह है, दुकान खोलबै, बिजनेस आगे बढ़ेबै। 10,000 में दुर्गा पूजा में केलियै? हाँ, बिजनेस के लिए। कते कमेलियै? जे मने भगवान 10,000 दैके रहे। से मने एगो बात और करू। कुछ खेबो के लिए, पबनी तिहार रहे, हाँ। पुरेलिए पुरेलिए, गरीब आदमी छियै, चंदा उंदा सब लगले वही तो लागे छै कि 10,000 से महिला के अंदर काम करे के अथी आबि रहल छै कि हमरा आबि 10,000 रहल छै, हाँ, पूरे। कोई कोई और कोई सब की करके और सब? से हम केना दोसर के बात हम केना कहब? तऽ किछु किछु करै छै लोक, महिला सबके जागरूकता एलै या कि काम? हाँ, एलै हँ। सब अपना अपना बिजनेस के लिए अपन जागरूकता कर रहल है। मतलब कोई चूड़ी दुकान खोले, जेना भेलै कि 10,000 से की होइवला है? जे दुकान भेलै, छोट मोट दुकान खोल के, जेना धिया पुता वाला आलू चटनी पूरी इएह सब बेचलक, कुछ कुछ करबे। फायदा छै महिला सबके? आब फायदा है से तऽ भगवान जाने। मने अपना फायदा छै कि नहि महिला सबके? फायदा केना नहि भेलै? महिला बेरोजगार छलै, ओकरा रोजगार मिललै तऽ फायदा केना नहि भेलै? तऽ वोट ककरा देबै? से वोट केकरा देबै से अखन तऽ नहि सोचलियै। मने अखन एहि पर टाइम- वोट देबै कि लोक कहै छै जकर हम अखन टाइम खेलियै है। ओकरा, जकर हम खेलियै ओकर कोई महिला कहै छै। अखन टाइम है वोट के, आ वोट केकरा देबै ओ अंदर गेला से, आ चाहे कि 2 दिन 4 दिन गार्जियन से विचारला से। अखन तऽ हमरा आरके पेपरो नहि हाथ में एलखिन हँ। अच्छा, मैथिली ठाकुर के चिन्हलियै जो अबलियै एहि बार से? हँ, चिन्हलियै मैथिली ठाकुर के। चिन्हलियै। हुनका सब चिन्ह गेलै, हमही थोड़बे चिन्ह- गीत गाबै छथिन ताहि पर चिन्हली सब? हँ, सब चिन्ह। अच्छा, सब कहै छै जे महिला के पैसा देलकै, पुरुष के पैसा नहि देलकै। तऽ कॉमेडी एक पर एक चलि गेल। ओ सब कोनो बात। मतलब घरे में नहि पैसा ले जे महिला के भेटलै तऽ घरे में पैसा मिले? हँ, सब मिले घरे। की कहै, घरे में ने पैसा हाँ, ले? घरे में ले। लोग कहते पुरुष कहलक महिला को दे दिया, पुरुष को नहीं दिया। ओ सब कोनो बात नहीं, ओ सब गलत और बात। पैसा ओ महिला सब को जब तो खाता पर आया तो अपना छोड़ा अपना करके हिसाब से पुरुषे लोग के ना लेता हाथ है। में दिए। अच्छा। जे ये काम करो, वो काम करो, हमको ये करना है, कर। अति पुरुष जो हिम्मत देता है जो हाँ तुम करो ये काम, हम सहयोग देंगे, साथ देंगे, तब न महिला किए है। तो अपने आप महिला कैसे करती? तो देखिए, 10,000 बिना पति रुपया के इजाजत के कोई भी काम कर सकते हैं? महिला नहीं कर सकती है। कर सकते हैं। हम लोग को बेटा भी पीठ पर है, बोलता है मम्मी हाँ करो ये काम, हम भी साथ देंगे। हम लोग करेंगे। खाली जगह है, दूल्हा अपना ऑटो चलाते हैं, हम अपना माँ बेटा मिल के बिजनेस करेंगे आगे। और बोला है जो 2 लाख रुपया 2 लाख देंगे। रुपया जो काम देंगे। करेगा उसको मिलेगा। मिलेगा, तो हम लोग काम करेंगे। हम लोग को दो 2 लाख रुपया, हम सब काम सरकार करेंगे। अच्छा काम कर रही है? अच्छा काम सरकार नहीं करे तो कहे। हाँ, की बाजी, 1100 रुपया के भेटल है? भेट गेल? पहिले कते भेटै छलै? अब अहाँ तऽ खुश छियै? कमीशन नहि ने देबऽ पड़ैया कि कमीशन दै छियै? नहि दै छियै। वोट ककरा देबै एहि बार? मैथिली ठाकुर चिन्है छियै से बताउ। चिन्है छियै? केना, एहि कार्यक्रम छै ताहि लऽ कऽ चिन्हलियै कि पहिलोसँ चिन्है छियै? गीत सुनै छियै? गीत सुनै छियै? मैथिली ठाकुर कतऽसँ, केना जानै छियै अहाँ सब? हटो ना आगे से। अच्छा, पप्पू सिंह के जानै छियै? पप्पू के जाने ठाकुर नानी गाँव में रहता। कतऽ? नानी गाम बासोपट्टी? नहि नहि, गाँव भेल ओकर बासो। नानी गाँव। नानी गाँव दरभंगा भेल। अच्छा, ई मतलब लागै छै 10,000 रुपया जे महिला सबके भेटलै, ओहिसँ किछु फायदा छै परिवारमे? हाँ, तो फायदा है ना, फायदा तबे ने काम करे। कतऽ? से तो बुझते तो छियै। वएह वएह कि इएह? मैथिली ठाकुर। अच्छा, वएह मतलब। अच्छा, कियाकि इशारा बजू वएह इएह में लोग बुझि जाइ छै इएह बात। मैथिली के बेटी छै, मैथिली के शान छै, एहि दुआरे सबके ओ बेटी छथिन। हुनका सबके जिताबे के लिए सहयोग करै छियै, प्रयास करै छियै। ओ जीत जेथिन, भगवान के मर्जी छथिन, ओ जीत जेथिन तऽ महिला के तऽ महिला जानिते छथिन। मने महिला छै तऽ महिला सब वोट दै छै। देथिन। मैथिली के बेटी छथिन तऽ ओ सबके बेटी छथिन, इसीलिए। उम्मीद अछि जे मैथिली ठाकुर चुनाव जीत के जेतै तऽ महिला सब लए काम करतै? हाँ, छै, भरोस तऽ छै। ओ तऽ कहि के गेलखिन, माता और बहिनो, हमरा अहाँ एक बार अतऽ अतऽ आयलो रहै भेट करै ने? आयल छलखिन, हमरा सबसँ बात भी भेलै। ओ कहलखिन हम एबरी हमरा सबके जितैयो, आगे कुछ काम करबै। हाँ, आगे ओ काम करथिन। तो हम बता दें, देखिए, अमित शाह का कार्यक्रम कई मायने में महत्वपूर्ण है अलीनगर में। अलीनगर विधानसभा में मैथिली ठाकुर को खड़ा करने के बाद जो भाजपा के शीर्ष नेतृत्व है, उसकी प्रतिष्ठा का भी सवाल हो गया है, क्योंकि यहाँ पर मैथिली ठाकुर को खड़ा करने के बाद उनको जिताना भी है। और जैसे अमित शाह का कार्यक्रम हुआ, उसके बाद महिलाओं में ज्यादा जोश और उमंग दिख रहा है। महिलाओं का कहना है कि वो मैथिली ठाकुर महिला है, इसलिए महिलाओं का ज्यादा मान सम्मान करेगी और पप्पू सिंह का साथ भी मिल गया, तो इस क्षेत्र में मैथिली ठाकुर का अब आगे बढ़ना भी तय है। यानी कि अमित शाह के कार्यक्रम के बाद मैथिली ठाकुर का नाम अब लोग जन जन तक चर्चा करने लगे हैं। तो देखते रहिए बिहार मिथिला न्यूज। धन्यवाद।